ससार देलक ना कि हमरा मारला कमौगी पीठी ससार देलक ना कि हमरा मारला कमौगी पीठी ससार देलक ना। कते हम जे अभागन छी दमाद, आय केहन गेल गुजरल आदमी छी जे ससुरारि से मारि खा कऽ या जा रहल यन वापस ससुरारि से मारि खा कऽ। ये ने ससुरारि में पाहुन के नहीं मारे है पीटे है, धऽ कऽ ओध बात कऽ देलक हन, ओध बात कऽ देलक हन हमरा मौगी सब। आय सरोजनी सास सब मिल कऽ हमरा ओध बात कऽ देलक हन। केना कऽ भूलबै हम? आब हम ससुरारी भूलि जेबै, रिश्ता तोड़ि देबै, लेकिन ओहि सासुर हम नहि जा सकै छियै घुमि कऽ, ओ सासुर घुमि कऽ नहि जा सकै छियै हम। दमाद के ई हाल करतै जे मारतै चारि चोरी के मारि, ओध बाद कऽ कऽ चैला से मौगी मारलक हन हमरा सरोजनी, चैला से मारलक हन। एहन जाइ छै अपना घर, सब बात कहबै अपना गार्जियन के, पुलिस उतारि देबै, दरोगा उतारि देबै, छोड़बै ने हम, तीन छोड़ के भीतर में ढुका देबै हम। जेदाइ जेदाइ अहुना घर सब निपा गेलै हा, बस आब खाली नहा सोना के रेडी भऽ जेबै। किया कि घर में असगरे छी, सारा घर के काम काज हमरे करे पड़े है। भोरे से उठली है त खाना पीना सारा बना के रखलिए है, आ सोचलिए कि अहुना घर में कदई लग गेल छलै त बढ़िया से गोबर से नीप देलिए, गोबर मट्टी मिला के, आब सुंदर लागे है देखे में, आब बड़ सुंदर लागे है। बढ़िया से करियो की कऽ दै छियै। ये मम्मा पुरवाली दीदी, ये मम्मा पुरवाली दीदी, ये ये सुनै त नहि गेलियै हँ? बाप रे बाप, my गे my, एहिमे डाँरो पीटी लोक के तोड़ि देतै। बाप रे। है, कथी भेल? जाओ, बीचे अंगना में झाड़ू लेके बैठ जाइ छी। के मरि गेलै हँ जे हवाई भपाइ बाप लागि? रे, कोई नहीं मरलै ये, यहाँ के देवर के पूछो मत। हमरा देवर के कथी भेलै ये? मरि गेलै हमर देव। बाप रे बाप, दूर जाओ, केहन बात कहै छी? अहाँके देवर मरि जायत अब यह तक कथी बेचारा कहै छै? है। कथी बोलै छै? बोलू ना अहाँ जल्दी शर्मा, बाप हमरा करिया थरथराइ है। चलू ना, चलू ना, उठो ना। कथी भेलै हमरा देवर के? अहाँके देवर के? हाँ। बाप रे, पूछो मत। अरे बोलू ना आगे, बोलू ना हमरा देवर के की भेलै है? अहाँके देवर के एते मार मारलै या के? ये हमरा की पता के मारलक अहाँके देवर के। हाँ। एते मार मारले मुंह सब फुला के एते लाल बजरंग वाली के जाओ कऽ देले या। गे दैया, गे दैया, हमरा देवर के मारलक ये के ये? ये हमरा नहीं पता, उहे त नहीं पता कि अहाँके देवर के के मारलक नहीं मारलक। हमर देवर कहाँ है? ये हमरा की पता कतऽ या। त अही त कहै लागल। की भेल? ये भौजी, ये भौजी, ये बौआ की भेल यौ? रे हमारा चार चोरी के मार आ सासुर में हमारा मारबे केला कई है। लेकिन किया मारलक अहाँके? कोन गलती अहाँ केलियै हँ? हम सासुर नहीं भनेबै, अइला बहू के किया नहीं छोड़े पड़ै, लेकिन हम ससुराल घूम के नहीं जेबै का केस करबै, फौजदारी करबै। यौ बौआ, दामाद के एना के सुनू, हमर बात मारतै। सुनू ना, अरे कोनो गलती होतै तब ना अहाँ पर हाथ छोड़लक है, बगैर गलती के के मारलै? हाँ, उहे तऽ पूछियो ने पहिले, हमरो ने बतैलक। कोनो बात नहीं भेलै, कोनो बात नहीं। कथी भेलै त? हंसी मजाक के नहीं करै है का, हंसी मजाक के नहीं करै है? त हंसी मजाक करिए त अहाँके हंसी मजाक हाँ, वएह चलते मारलक हन, जब वएह बगैर गलती के चलते। मारलक है त ओकरा सबके छोड़े के नहीं है, चलू थाना पर, ये। ओकरा सबके नाम से ये रिपोर्ट पहिले लिखाए। चुप ना पहिले, यौ अहाँ हंसी में एहन की चीज बोल देलक कि अहाँके एहन मार मारलक? हाँ? देखियौ दामाद जे जाइ है सासुर त कनि हंसै मजाक करबे करै है ने आदमी सब। अरे से ऐसन करबे कोइ करै है। मजाक कर लेबै तब ना अहाँके मार आ लेबै। ताहि दुआरे हमर सरोजनी हमर सर मिल के ओध बात कऽ देलक, ओध बात कऽ देलक। अच्छा चुपू, चलू थाना पर आ रिपोर्ट लिखाबै छियै, तकर बाद ओकरा सबके पता चलै छै। थाना पर नहि, थाना के एतै बजा लियौ, ये बोला, ये। एतै बजा लियौ। अच्छा ठीक है, हम फोन करै छी। हाँ, फेर? रिपोर्ट लिखा ना, कऽ अहाँ सब- थाना के साथ जेबै अपना सासुर। अहाँ अच्छा, सब रुको। ना थाना फौजदारी करैत रहू, हम जाइ छी घर। हेलो? हमरा बोले के छै, हमरा बोल देली, जाइ छी घर। सिपाही जी बोल रहे हैं? हाँ, कौन बोल रही हो? अरे हम ढोलाईपुर से बोल रहे हैं। क्या बात है? अरे साहब की कहै छी, हमर देवर के ओकर सासुर के लोक कहाँ दिन बड्ड मार मारलकै बगैर गलती के। अहाँ घर पर आबू। ठीक है, हम अभी आते, फोन रखो। अच्छा, ठीक छै, लिअ। देखै छियै पीठी गे पीठी पर कते माय, मारि गे मारलक हन। माय, केना फुला देलक यौ बौआ। तें ने कहै छी अहाँके कि अहाँ सासुर नहि जायल करू, तऽ अहाँ घुरी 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 सासुरे जाइ छियै। आँय, तऽ मरबे पिटबे ने करत से कहू तऽ? अच्छा, शांत रहू, कानू खीजू नहि। आब सिपाही साहब आबि रहल है, एकर बाद फैसला कहलक हन होतै। अबै छी। हाँ, आबि रहल है। अबै दियौ सबके, जे है सब बात हम कहबै। हाँ। क्लियर बात। सारा बात कहबै कि कतऽ पर की अहाँ केलियै, कोन गलती छलक आ की गलती ओकर सबके है, बुझलियै? हाँ, कौन फोन किया था? सर, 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 हम ही सिपाही फोन साहब, किया था। हम ही फोन हम ही केने। फोन किया था। क्या बात है? आइए, बैठिए, बैठिए, कुर्सी पर बैठिए। कुर्सी पर बैठू सर। आते बैठो, आते बैठो। ठीक, बताइए, क्यों मारा था, कौन मारा है? आई काथी आओ। हमर सासुर के लोग जे है चढ़ बढ़ गेलै हन। हाँ। बुझलियै, गर्मी चढ़ गेल ओकरा दुनू प्राणी के। ससुराल में मार खा के आया है? जी जी, ससुराल में क्या मार चीज खा से के। मारा है? बेलना से मारा है कि करछुल से मारा है कि छोलनी से मारा है? सर। क्या चीज से मारा अहाँ है? तऽ पागल तागल दिमाग भऽ गेल की? आँ, किया करछुल से आ छोलनी से मारतै? तो हाथे मुंह से जो मारतै। मुंह जो बानर के तरह, बोम की तरह लाल है, किसी से मारा होगा ना? लाठी से मारले होतै और कथी से? हिनका पूछना जायज है का? हम पूछे पूछेंगे दियौ। नहीं। सब सब बात बात के को जवाब है। सब बात को तहकीकात करेंगे, तब हम ये रिपोर्ट बनाएंगे। अच्छा, समझे ठीक ना? है, ठीक है। अच्छा दरोगा जी। बताओ शुरू से। हम कह रहल छी, अहाँ लिखू। हाँ, बोलू। अरे एते बड़के चैला लके हो, अरे एते बड़के चैला लके फाड़ देलखिन ना यो दरोगा जी। और लकड़ी से मारा है, लकड़ी। एते बड़के चैला लके फाड़ देलखिन ना। अच्छा। कि मौगी हमरा जे मारलक, पीठी ससार देलकै ना। हमरा मारलक मौगी, पीठी ससार देलक ना। बुझियौ तऽ दरोगा जी। और कोनो एना चीज से मारतै? ठीक है, कितने मारने वक्त कितने आदमी था वहाँ पे? हमर सार छलै मंगला कुमार। ओ सर। बुझलियै? और ससुर? ससुर नहीं था। घरवाली? घरवालियों मारा है धोछिया हमको। ओ, घरवालियों मारा है आ सरोजनियों मारा है हमको। कौन गांव आपका ससुराल? मंगलपुर। ठीक है, धारा 307 के तहत हम ये मुकदमा दर्ज कर लिए हैं, कार्रवाई किया जाएगा आगे। ठीक है, 5000 रुपये निकालिए। 5000 रुपया, बुझियो। यस सर। बुझियो। फैसला ओ होय के चले बाद हम पाइ रहल लेबै। छै घूस हमरा से आय, ओकरा पकड़ के तुरंत अरेस्ट करू। अरे ढौआ दीजिएगा ना, तब ना उसको अरेस्ट करेंगे। फीलिंग हो जाता है, हम जो आए उतना दूर से। अच्छा, काम को आगे बढ़ाइए ना, देंगे आपको। अहाँ देंगे। कार्रवाई चलो। के आगे बढ़ाइए, अहाँ के पैसा ए, मिल जाएत। चलो चलो ससुराल। हाँ, चलिए। चलो। चलो। चलिए। ऐसे हम चलो ओकरा दे। छोड़बै नहीं। हाँ, ऐसे ऐसे ही। ही। हाँ, ऐसे ही चलेंगे। ठीक है, चलो। चलो, आओ सर। तब ने लोग सबके देखेबै। जेतै कतऽ? जतऽ जाय तेहन मारि एकरा मानै छै कि रस्ते में मरि गेल होतै, रस्ते में मरि गेल होतै। हो बाप भैया, रे। हम तो कहले कि मर्दा के एगो हाथ पैर तोड़ दे, तू तो तोड़बे ने कैल ह। दूर, हाथ पैर तोड़ दे काम भइल तो फिर तोरा कमा के के खियैतो? हम हम इनते रहती, हम अपने कमा के खैती। ई सरवा नेमहनमा के ई मजाल के हमरा बहू के पीछे से धऽ लेते भरि पाजा के। तोरा बहुए के? अरे हमरा हियां जे छै एगो दियादनी होते हमर, तकरा भरि पाजा के रही पकड़ने त मौगी पूरा तरह दांत काटि लेनी। बुझी। आँय? बुझी। एकर चालि नहि ई सुधरै छै। छुछुन्नर वाला चालि रखते तऽ मारि खेबे करते ना, ई लत्ता जूता मारते पवित्र मारते। हेबे करते ना। एते मारबै, एते मारबै दुनू भाई बहिन मिलकर कि ओकरा दोगला के कहै छै ने आदत छोड़ा दे। ई पतित भऽ गेल सीना हमर के। लोक के देखै छै धी जमाय सब आबे, कहाँ उठे, कहाँ बैठे, कहाँ सुते, कोनो कानो काने लोक जनै है। आ देख तऽ भौजी भागि गेलै, औतै कि नहि औतै? हाई से भागि गेलै। कल हम जाइ छी, हम गाँव से केस करब। देखी। ओकरा कते समझेलियै, समझलियै नहि, आ तब भागि गेलै। हैं, आइ हमर बहू भागि गेल, हमर बहू छोड़ि देतै तऽ हमरा देतै बहू? हाय बहू, अहाँ के उर्री ढर्री अपने छला का, हमरा जे अहाँ जोर के मारली हा, आ ई धोचिया लाठी के भगलै अपने चाय के थुरली। खबरदार जे हमरा भौजाई के उड़ी ठड़ी कहबी है ना, मुंह सम्हार के बाजू। हमरा घर में आके हमरा तऽ ललकारू नहि। अच्छा, अहाँ बेकसूरे के यहाँ घर हमारा मारबै। साला हुआ। ना। यहाँ हमारा साला हुआ, शांत यहाँ हमारा रहे। बहू हुआ। शांत रहे, साइलेंट रहे। देखिए, आप पे मुकदमा दर्ज हुआ है 307 के कथी का तहत। मुकदमा दर्ज? मारपीट का, मारपीट का। मारबै तऽ कथी करबै? धूप धूप अगरबत्ती देखो। क्यों मारे हो? अरे मार मार भैया, मार। एखनो मारबै। मार भैया, भैया। देखिए हम चालि के एकरा मारबै। ओए, मारि दे ओकरा, कोदारी से काटि। दू खंडी दू खंडी कर देखियो, देखियो। काटिए काटिए, तुमको फांसी का सजा दिलवा देंगे हम। देखियो फांसी पर चल जेबै तऽ चल जेबै, लेकिन एकरा छोड़बै काहे मारते हो? काहे? क्या गलती किया है? क्या गलती किया है? छुछुन्नर है सीना मर के। सुचुना क्या है ऐसा सुचुना नहीं किया है? जब इसका बीवी है ये बहन हमर है ये है, हाँ। हमरे बहू को काहे धर लिया? काहे भर पजा के धर लिया हमरे बहू को? आपको पत्नी को भय पड़ा धर अरे लिया। ओतबे नहि, हमर भौजाई अकेले छलै खाना बनबैत, भरि पजा के पजिया के घर में लऽ के भागल जाइ छलै। बुझला? तब मौगी हाथ से भागले नहीं रहा। ओ अहाँके तऽ कुत्ता पर चट्टा वाला अपने चाल चल ना कैला ओकरा मौगी के पकड़ लिए। अपना मौगी नहीं छलक, एते सुंदर मौगी है, अपना मौगी से मन नहीं भरे है, कुत्ता निर्लज पर चट्टा। सरोजनी जान के उसको पीछे से धर लिया था। हाँ, चल एकरे आगे से थोड़ा धरा था है, उसको। आबा हवा जो मोटकी, आबा हवा जो मोटकी। अहाँ के जे भर पजा के कोई मर्दावा धरले त अहाँ कथी बर्दाश्त करबै? अहाँ के से बर्दाश्त करत? तकरा तऽ हम मुड़ी पकड़ के मचोड़ के चुल्ही में लगा देबै। हां, तऽ से तऽ मचोड़ के लगा देलकै। मचोड़ के चूल्ही में लगा देलकै। चूल्ही में लगा अरे देलकै। चूल्ही में घुसा। अरे अरे ऐसा गलती नहीं करो। चूल्ही का मुंह छोट किया करी, चूल्ही का मुंह छोट किया करी, चूल्ही का मुंह छोट किया डर करी। ना कन के लगतै तऽ लागी मुँह छोट कर देलियै। अच्छा, आ चूल्ही का मुंह न मारे त मैं मना के मुंह ढुक देत करे चूल्ही में? हाँ? हां, उ तऽ ठिके जेतै। लेकिन की गलती हो गेलै हमरा। अब की करबै? अब जब बच्चा जान पर हेल दे है तऽ की करे? ओकरा जान काट के फेंक दे है। तो अहाँ साफ कऽ के अहाँ धोबै, हम नहि धोबै। अहाँ के दियो रे, अहाँ समझबै, कियाकि अहाँ के सास ससुर मरि गेल तऽ गार्जियन अहाँ छै, अहाँ झेलियै। जेकर बच्चा रहै छै सेहे ने जान के होइ छै, आ जेकर नहि रहै छै हाँ, से की करतै? हाँ। अहाँ अलिए नहि एलियै, हमरा भौजाई के कहि देलकै अपने छलै उहे ढर्री। हाँ। आँय? अब की देखिए आए सब हम सबका हम सुन लिए हैं, हैं? इसका निर्णय यही निकला कि सबका गुनेगार ये है। हाँ, ई है। ये है। अरे कैसे गुनेगार हुआ मैं? आय उसके बहू का मैं पीछे से पकड़ा, आय तो उधर मेहमान के हक होता है, आय आगे से होके होके हक कसिया के होता है। आय ऐसा है, ऐसा गलती करेगा, कहता ना कि पराया धन और पराया नारी पे बुरा मत नजर मत डालो, नहीं तो नजर तुम्हारा निकाल लिया अरे जाएगा। दरोगा साहब, ये अपना गांव में एगो भौजाई अपने भर पजा के पजिया लेनी तो मौगी पिटबो कल के दांत रही पूरा दे काट लेनी। ई सुनने जहाँ से जाइ ही छै आदत तहाँ एना है, करै छिछोला छै। वाला आदत है। चलो थाने। हमर बहिन सब लाज से नहीं अबै एकरा लग। गोर लगै छै तऽ। नहीं, हमरा छोड़ा इसको ले, छोड़ेंगे नहीं। हमरा छोड़ा ले, थाना में मारत हमरा। तऽ जब बुझलियै कि हमरे तर के पुलिस प्रशासन आ जब हमही सब छोड़बै अहाँ के, तऽ फेर पुलिस लऽ के किया एलियै हमरा अंगना में? जना बेला जब फन्ना के केस कऽ देबै, फन्ना के जेल ढुका देबै। भौजाई मुँह जोर है ना, कहब कि भाई बहन के हाँ, नाम मोट से। बाबू देखते, मटकी के देखते। सुनो, कानून नहीं। तोर बियाह हुआ से छियौ का? अरे साइ छी तहि दुआरे हम अहाँके माफ करै छी। अहाँ एहन गलती अपने नहि करबै। नहीं करबै हम। कान पकड़ के उठा बैठ कर। उठ बैठ करू, कान पकड़, उठ बैठ करू। चोर बजर खसुआ कहाँ के कथी खा लेने छले हम? पैंत पैंत भरले, पैंत पैंत भरले। भूखले छली ना, खालिए गाय पेटे। छलै पेट में। तें दुआरे तऽ पेट डराम है, अब फुलल शांत जाइ। रहो, अब एक केस उठाने के लिए पैसा लेके आओ 5000 रुपए जल्दी से। अरे पैसा जा। कथी के बाद जब समझौता भेल तऽ 5000 रुपया लै छी। नहीं, अहाँ जाबे कुछ तक से- खोरे छी की? टाइम टाइम खोटी हुआ है। ले लिया टाइम केस खोटी वापस खोटी ले हो लिया। जाए कुछ जाबे तक से। अहाँ पैसा लेके वहाँ पर प्रशासन है कि नहीं, आगे रास्ता है कि नहीं? यौ सर, अहाँके तऽ एतऽ पर कोई निर्णय नहीं करे पड़लक तऽ अहाँके पैसा कथी के देबै? हाँ, जाउ। से कहू तऽ जाउ आप। बात दोसरा आगे पर बढ़े के ना केस पाले होतै तऽ के। पाइ लऽ लऽ जाउ। तो अपने में झगड़ा क्यों करती हो तुम लोग सब? बाद में कानून को परेशान अरे करती हो। की खाना पीना खेबै बौआ? घर पर माल जाल है बुझलियै, सारा काम काज हमरे माथा पर है, घर के गार्जियन हमही छियै। एहन बात एहन दिन छलै तऽ हम अयलहुँ नहि अहाँके तऽ आब एलियै तऽ खाना पीना खाउ, चलू ने भनाउ, लेकिन आइ दिन से एहन गलती नहि होय के खाना चाही। निकालू। हाँ चलू, निकालू। चलू जो कन गरम पानी कर दियौ, मुँह टेंशन लगा से तऽ हमरा खाहो नहि हो, कनि के दू कछुल निकालो भात। की खाइ हम कनि खा लै। दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छी का? ससुर जाइ छी तऽ गिरबाना में हाथ दऽ कऽ जाउ, बुझलियै? हाथ पैर समेट के रहब। देखलियै ने हम सरोजनी के भरि पाँच के धऽ लेलियै, ताहि दुआरे सासुर में बड मारि बड मारलकै हमर बहू मिल कऽ, हमर सार मिल कऽ, आ सरोजनियो मारलकै। ताहि दुआरे हम कहै छी जे अहाँ सबके संगे ई घटना नहि भऽ जाय, ताहि दुआरे सासुरमे जाउ तऽ बचि कऽ, बुझलियै कि नहि? नहि तऽ हमे नहि गनीमत अहाँ सबके भऽ जाय।